मम्मी कथी कहली बौआ मम्मी के कथी इस बार होली में ना हाँ। मुझे खीर और पूरी बना दीजिए। बना देब खीर आ मिठाई आनि देब, खीर बना देब, पुआ बना देब। तू बेटी जे खेब से बना देब। किया ने बना गे देबै? नटीन, कथी खेबी तू? खीर और पूरी। खीर पूरी नहीं बनतै एबरी। कैला नहि बनतै? माउस बनतै, माउस। नहि हम बन- जे हम जे कहबै ने से बनतै। हमर बेटी जे खेतै से बनेबै। तऽ हम कथी छियौ? हमर बेटी हम बेटी नहि छियौ? हम कथी छियौ? छियै तऽ हमर बेटी जे कहतै से ए हु बनेबै। हु हु करै छी, दियौ एक एक चमेटा में ना तोरा नीचे गिरा देबौ अखन। केना तू मारबह हमरा बेटी के हमरा सामने में? बेसी बेसी नौटंकी। तू कला मारै छौ हमरा बेटी? कथी लए मारै छौ? छोड़बो नहि माय के बेसी। सामने में तू मारि नहि सकै छौ हमरा बेटी के, कुछ कह नहि सकै छौ। अहाँ बेसी नहि बजियौ। कैला ने बजबै? अहाँ कहत के तू तू में हम नीचा झड़ जेबो। कतबो नीचा झड़बह तऽ हम डराय वाला नहि छियै। हम किछो नहि जानै छियै। एवरी किछो नहि दादी जे जानै छै ने हाँ? माउस बनतै, माउस नहि बनतै। पूरी बनतै, अथी पुआ बनतै, खीर बनतै, कथी ला सब्जी पूरी पुआ बनतै। बनतै, हाँ? हमर बेटी जे खेतै से, हमर बेटी खीर खेतै। हमर बेटी, हम कथी छियौ? हम बेटी कुछो नहि छियौ? छै। कुछो छियौ। तऽ हमर आब तऽ बेटी- तोरा छोड़बो नहि। तोरा बज्जर खसा देबो। कथी ला? कथी छियौ कहै छी? हाँ, तोहर हम बेटी कथी लगा छियौ? हम कथी जीत छियौ? नहि छौ तऽ तोरा हम छोड़बो नहि। बेसी बेसी सीधा बोलै छी। पुतहु जकाँ रह। तोरा तोरा हम छोड़बो नहि। पुतहु देखियौ, हमर घर वाला के आबै दुनू गोरा के ना हमरा बज्जर खसा देबो, बज्जर छोड़बो नहि। तू क्या अभी कुछ मिलेंगे? करी, हाँ? हमर बेटी जे खेतै कभी से खाने के लिए नहीं मिला क्या? हल्ला कर दिया मासू के लिए। कथी भेल? एक एक चमेटा में एक हम नीचा गिरा देबो। चमेटा वाली। हमर बेटी कहलकै मम्मी। और तोरी केहन आदमी छै यार? हम केहन आदमी छियै? ओ भैया, इसको कभी खाने के लिए नहीं देते हैं क्या? चमेटा चमेटा। बेसी चबड़ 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 करै छै। देखियौ, अखन एक चमेटा नीचा गिरा देबो अखन, देखियौ। से कथी लए? हम कथी कहै छलियै? हाँ। एबरी दाबी जे छै ने होली में माउस बनतै। एहि सब एहि सब की माँ करै? कथी हमर कहै छै? बेटी के हमरा पुआ दुनू बनतै, मायधिन के खीर पूरी बनतै। हमरा ओ सब चीज नीक नहि लागैया। नहि नीक लगै ए, तऽ हमर माउस खाइत खाइत माउस लटकि गेल ओ देह में, पल पल करै छी। आओर तऽ माउस- आब कते तोरा माउस चाही? हमर बेटी मीटे माउस सब नीक लागैया खाय में। कथी खेबै तऽ? सब दिन लोग सब रंग के खाना खाइ है, पूरी खीर बनेबै, अथी पुआ गे बनेबै, बुढ़िया, हम सब्जी। किछो नहि जानै छियै। ये एवरी बुढ़िया दाबी जे नहि छै ने मौसे बनतै। देखियौ नहि के बनतौ। हमरा रोकि के देखेतै? हम देखियौ। रोकि के देखै ए बाप रे, अरे तोरी हट, तोरा हे! हम छोड़बो नहि बेसी। अरे हमरा तोरी। हम देखै छियै। हे! हम कथी हम हम कहै छियौ, हम अहाँके कथी छियौ कहै के तऽ ई कथी कहै छै? तू कुछो छी, ई हमर बेटी छै। आ तऽ बेटी छी तऽ बेटी ने की? तऽ हम कथी छियौ? आ पुतहु छी। पुतहु छी पुतहु तऽ पुतहु जकाँ रहना। देखियौ केना बजै छै। पुतहु जकाँ। कनी आउ ने, कहै छी एते कतौ लोक खिसिएलै यऽ। हमरा बेटी के कहू। अपने से शासन देखू। अहाँ कहै छी सास घरेमे माउस आनि देब, खूब के खायब। माय कहै छै, माय बेटी कहै छै खीर आ पुआ बनेती तऽ बनवा ने दियौ एना कतौ नहि लोक। देबै। एबरी दाबी बज्जर खसा देबो। देखियौ, हम किछो ना। ओ, मौस बनतै तो- तऽ मौसे बनतै। खा खा के इतनी मोटी हो गई है। तो तू मोश मोश करती है। तेरा भी पेट लटक रहा है, किसी और को मत बोल। हाँ नटीन। तो पेट यहीं पे लटका हुआ रहता है ना, हमर कहाँ बेटी जाएगा? जे कहै है सेहा बनतै। तू हरदम अगे। सब दिन तऽ लोक मौसे खाइ है। गे ना। बुढ़िया, बेसी चबड़ चबड़ नहीं बस। तोरा एबरी दाबी जे छै ने, बेसी हमरा हाथ में अयो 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 के दैया। ओ तोरी। अयो के दैया दाबी बेसी। अरे हमरा तीनू मायधिन के तू हरा देलही। तू केहन संस्कार घर के छी माय? आ सुन न। संस्कार उंस्कार हम किछो नहीं जानै छियो। एबरी दाबी मौस बनतै, मौस। पंचायती बैठेबे। कतबो बैठा, पंचायती पंचायती बैठेबे। नहि बनेबै। मोश के लिए ए, घर में सुन। मौसे बनतै। पंचायती बैठे तऽ कथी कहतौ? पूरी तरकारी खेते ते वैष्णव बैरागी कोई दाल पूरे ले दे तकरा मौसे दे दे खाइला। हमरा उ सबके मतलब नहीं। ए। कोई कुछो खा। ओरो तोरी तऽ माँ के रावण के बेटी जोखन लगै छै यार। ए, रावण के बेटी नहीं, धैया देबो। भैया। कैला हमरा से शादी के लिए तऽ? भैया। जब नीक जगह खाइ ला नहीं देबी तऽ कैला शादी के लिए हमरा से रे? और बुझते हैं नटी ने तऽ कोनो मैगी। कथी। हाँ। भैया, कनिया ये संस्कारी भाभी नहीं है, डाइन भाभी छोड़ है। ना। नटी ने तीनों को आई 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 बज्जरे खसे दे तू तू हे मौस। और तोरी। मौस। कैला बनतै? कैला बनतै? नहि बनतै, नहि बनतै। मौसे बनते। नहि बनतै। तो छोटा छोटा हम अरे! निकाल तो दे देबो बेसी। हरै छै कि ना कना कने सुन। कहू। एते खिसिएबै तब हेतै? तब केना करबै तऽ हेतै? हे। पाबनि छियै, पाबनि मे लिअ मासो हेतै या पूरियो हेतै। नहीं, पूरी तूरी किच्छो नहीं हेतै, मौस बनतै, सिर्फ मौस। कैला हमरा सबके पुआ खाइ ला मन लगतै तऽ नहि बना सकै? नहीं बनतै। इसको जो मन करेगा एवरी दाबी, एवरी दाबी हम जे कहबै सएह हेतै। ये तू महारानी है। हाँ। ए, इसको तो छोड़ देंगे नहीं, बीच बीच में हे हे अरे तोरी। नहीं नटीन, तो बेसी चबड़ चबड़ हे। करै छै। तोरा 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 अरे तोरी करै छै केना हे। अरे भैया देबो अहाँ बीच में नहीं पड़ो हमसे कहै छियो लड़ि जाना एना करबै तब हेतै अहाँ जेठकी पुतोह केना छियै करबै तऽ हेतै से बजू ना ना तू पुतोह हम ई बात कहै छी ई छै अहाँके सास ई छै अहाँके ननैद तऽ कमती में मिला के राखऽ पड़तै ने तऽ हम कथी कहलियो एवरी दादी जे छै सिर्फ मौसे बनतै तू जेठ सुनू पुतोह ना। छह, तू जेठ पुतोह छह तू साउस के केना के राखबह ननैद के केना के राखबह तू ने सएह सोचबह, तऽ। तोरा पर जिम्मेवारी नहीं तोरी है कह। हमरा सब कुछो बोलबे बूढ़ छियै नहीं है लुरि बजे के हमर बेटी के नहीं है लुरि धिया पुता है तोरा घर में तू केना के हमरा सबके राखबह बाते ने बुझै छै तऽ तखन हम अहाँके कथी कहने छलियो हम कथी छियो अहाँके बेटिए छह पुतोह छह तऽ हम रे गे, खराब करै अरे छियह। सुन तऽ तखन कथी कहलियै ए, अहाँ कि अरे रौ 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 ओ या खीरो बनतै बुझली हाँ। आ सुन हाँ मांस बनतै बुझलिया हेतै आ झगड़ा नहि करू आइ पाबनि के हेतै, समय मे लोग झगड़ा नहि करै छै मेल मिलाप कए के रहै छै कते नीक बात कहलियै हमर घरवाला ठीक छै मौसे बनतै ने अहाँ लिअ मांस बनतै हेतै तब तऽ ठीक छै हेतै, ठीक छै? हेतै दर्शक महानुभाव लोकिन झगड़ा नहि करू पाबनि तिहारमे मेल मिलाप कए कऽ पाबनि करू ताहिमे भला छै कि नहि कनिया झगड़ा ठीके लड़ाइ नहि कहलियै। करू। अहाँ धन्यवाद। केना कऽ- धन्यवाद।